भौजी, भौजी, ये बुझाय अखन तक लिख सुतले है। अते लेट के जे उठतै तऽ काम धंधा कभी करतै? माइयो कतऽ है? माय, माय गे। ये बौआके फ्लाइट भेलै? लड़का फोन करतै तब ने बुझबै। उहे तऽ की कहै छै, कहियाके टाइम कहने छल? काल्हि तऽ घरसँ गेबे केलै। हँ। तऽ आइ कहूँ होतै, साँझ तलिक फ्लाइट होतै बुझाइ। से एक बेर बात करि लेब ने। अब फोन करतै तबे ने बात बुझबै। ए तऽ तू सब अइल छे आ महारानी अभी तलिक सुतले, उठतू तऽ काम कभी करतौ। अभी तलिक सुतले है? तऽ सुतले हो। ए तऽ मन तऽ ने खराब भऽ गेलियै। मन खराब भेलै कि केना है से जाके बुझबै तब ने। एहि से बुझै छियै। आइ हो बाब, काल्हि तलिक तऽ ओकरा ठीके छलै आ भैया के जाइते मात्र ओकरा बोखार लागि जेतै। नटंकी कैले होती काम धंधा करे के दुआरे। अब बोखार लगलै कि कथी भेलै से जाके बुझतै ने। कथी भेलै नहि भेलै जाके देखै छियै ने। आ दुनू टा कैले ने अबै छियै आगे? ओकरा कुछो भऽ जेतै तऽ तू नहि कऽ सकै छियै आँय? ए रे भाई, करै ला करतै। ई एते लोल कैले चलबै है? लोल पटकी नहि तऽ। नहि नहि, तऽ कोन खराब बात कहि देलकै? अभी तक सुतऽ के टाइम है? ई देखियौ तऽ 8 9 बाजि रहल है क्या? अहूँ तऽ ओहिने छियै मर्दाबा। काल्हि ओते कन नहि खिचलै, कपार उपार दुखाइत होतै, से जाके ननैद हेतै नहि देखतै। हौ बाप, बुढ़िया के नजर में तऽ आब उहे निमन हो, हम कथी छियै? ए जो ना, तोरा सबके घर में ओहने पाटा पाटी चलतो। कहने छलियै विनोदबाके पैसा दऽ दै लए, अभी तक नहि देलकै यऽ। केना आदमीके बुझाइत रहै, पैसा लऽ कऽ सुइते रहै है। ओ भैया। हँ बौआ, कह ने। कथी अकेले में भनर भनर करै चल? रौ, ओ विनोदबाके पैसा देने छियै से अभी तक नहि देलकै यऽ। पैसा लऽ कऽ तेना बुझाइ है सुति रहल है निचेनसँ। ओ भैया, पैसा रहतै तऽ के आदमी नहि दिअ चाहतै? नहि होतै ताहि दुआरे नहि दै छऽ ने। रौ, कमतीमे ब्याजो मारि देतै ने, ब्याजो नहि मारै है। आ मुड़ि रहबे करता, तू ब्याज खाइत रहबा। रौ, तो कैला एना बाजै छह? तो विनोदबाके आदमी छह कि केना? नहि नहि, हम ओहने कहि देलियै, जेना हम छी मजबूर तेहने हम दोसरो दिया सोचि लेलियै यऽ, बुझलह? ताहि दुआरे कहा गेलक। खैर, ओ तोहर मामला छह, ओहि सबसँ हमरा कोनो मतलब नहि है, बुझलह ने? होतै, ओ बात सब छौ। आ कहलियौ, बौआके फ्लाइट भेलौ? आइ होतै फ्लाइट, बुझलह? आइ होता? हँ, आइ होतै फ्लाइट। एकटा बात भैया, बिसरै छह तू। कोन बात बिसरै छियै रौ? कहने जे रहियै हम तोरा से भैया हो, छड़ाके जाइते मातर एनहरोके काम देखा सुनी वाला करबै लड़का दिया, तऽ की भेला? रौ, हम नहि छियै बिसरल, बुझली कि नहि? हमरा याद है। तऽ नहि छह बिसरल तऽ कहिया देखेबा हमरा लड़का? रौ बौआ, लड़का तऽ हम तोरा देखा देबो। आ लड़का तूहूँ छिही देखने, नहि देखने छी से बात नहि है। तो कोन लड़का दिया बात करै छ तू? हम छी देखने। कोन कतऽ लड़का के लड़का है? एहि गाँव के है से? रौ, देखबही तऽ अपने बुझि लेबही। ओना अखनी पहिले तू हमरा नहि कहबा। नहि, साँझमे हम तोरा देखाइए दै छियौ। से तऽ ठीके है, तू कुछो सोचने होबा ने? हँ, तऽ ताहि हम दुआरे नहि कहै छ ने? हँ, हम सोचि विचारि कऽ हम बढ़िआँ। लड़का नीक है ने? बड़ नीक है रौ, से तोरा अपने पसन्द पड़ि जेतौ देखते मातर। तऽ ठीके है, से है तऽ। व्यवहार घर सब चीज है कि खर खानदानी है। हँ, तऽ हमरा ओहने लड़का चाहबे करी, खर खानदानी वाला, से बात तऽ तोरा बुझले ह के। हँ। ला ने तऽ साँझेमे आब भेटै छियै। हँ, तऽ साँझेमे भेट। ठीके है, ला तऽ अबै छी हमहूँ कनि। हँ, तऽ कते देह हाथ दुखाइ है, बुझाइ जेना कते काम करने छी। कनिया। हँ। केना छौ? मोन ठीक छौ ने? हँ माय, ठीके छियै, कनि देह हाथ दुखाइ छलै। कनि मनि देह हाथ केकरा नहि दुखाइ है? दुखाइत कम देखावा कैलक बेसी। देखबी तू मुंह बंद के ले। ठीक बात कहू तऽ ओहने नहि लगतौ। ठीक बात कहे। देखै छी मम्मी केना बजै पाखी। ओहिने बजे हु ओकर बात के लनिया थालै छ। कहलिए कनिया एते लेट से जे उठबह तऽ काम काज कखनी करबह? लोग भोरे पराते उठल तऽ मन चंगा रहल, देह हाथ नहि दुखाल, काम काज में मन लगैत रहे है। एते लेट से उठबह तऽ देह हाथ नहि दुखेत? आइ मम्मी आइए तऽ हम लेट से उठलियै, तोही में अहाँ कते प्रवचन सुनबऽ लगलियै। कथी हमने कोनो बुझै छी से? केना के बुढ़िया केना बुझाइ हौ? आब तोहर बात ओकरा पर वचन लगे है। गे बिसुन बिलाय, तू मुंह बंद कर, बुझली कि नहीं? तू पत्थर पत्थर नहीं बाज बेसी। जा कनिया जा, मुंह हाथ धोए लागे, जा काम करग। कहले तोर हम बोलो से प्रवचन सुनेबा। जा ए जो जो मदद कर दे भौजी के, जो। हम केहन के मदद कर दियौ, हम जाइ छी घूमै ला। गए गए अंग डोलबी, तोरा काम काज में कहियो न मन लगतौ। क्या नहीं गेले केहन भ गेले ई कनिया से एनी टाइम ई जलते रहै है। लेकिन रुक तू, तोरा सब काम काज तो हम सिखेबे करबो। जीजा हम जाइ छी। जाइ छ? हाँ चलि लेबो होतै ना तऽ काल्हि चलि लेबो। हेतै लऽ जा, बढ़िआँ जकाँ जइह। होतै जीजा, मुन्ना के कहियो खाना बना देतौ, बुझल? ओकरा होइ है बना। ई बात तो बुझली, लेकिन कहलिए लड़का लड़की देखा सुनी करती तऽ तो नहीं रहबह तऽ होता है। जीजा हम अबै छियै ने ताले तू देख सुनि कऽ राख न। आ बूढ़ पुरान हम कथी देखू, मरद पुरुख तू भेल तू देखिए। ओना हम नहियो देखबै ने तऽ भऽ जेतै, हमर बेटाके पसन्द होबाक चाही। ठीके है, बढ़िआँ जकाँ जइह। आ कहिया? काल्हि नहि तऽ परसू भोरे अइह। जीजा भऽ जेतौ सर सफाइ ने तऽ काल्हि हो चलि अबऽ, आ नहि होतौ तऽ कहूँ रहि कऽ अयबऽ। हँ तऽ इएह बात, ताबे हम होतै तऽ देखा सुनी करै छियै। होतै जीजा होतै, हम चलै छियै। हेतै लऽ जा। गोर लगै छै, आशीर्वाद। खूब खुशी रह, जा। अभी ठीके है, जाबे ओन्नी से अयतै हमर साली ताबे देखा सुनी कऽ के रखने रहबै। मुन्नाके पसन्द भऽ जेतै तऽ हमरा सालीके तऽ पसन्दे है। देखते एतै आ बात फाइनल करबै आ चट मंगनी पट बियाह। ये प्रति सौ दिन बर्तनो नहीं मोजते, कते ऐठला है ये के भरि भरि दिन मर्दाबाजी में घूमैत रहै है। हाल के खाना बना लै छियै आ फेर सुति रहबै। केकर फोन अबै है? हेलो। हाँ बोलू ना, केना है हाल समाचार? ठीके है, के छियै? रौ बे, ओते जल्दी हमरा बिसरि गेलियै? ए अहाँ छियै? चिन्हली चिन्हली, बाजू न। ए तऽ आब चिन्हली नहि तऽ कहलियै माय बाबू कहाँ बा? दूरे दिसन होत। आइए पुगलिए अहाँ? हाँ हम पुनि गेलियै, रूम में छियै। काल्हि से आब ड्यूटियो जेबै। ए तऽ काल्हि से ड्यूटी जेबै? आइए अहाँके नीक लागैए ओतऽ? हमरा तऽ साफे नीक नहि लगैए अहाँ चलि गेली से। नहि निमन लगी तऽ की करबै, निमन तऽ लगाबऽ पड़तै ना। हँ से बात तऽ ठीके कहै छी। आइए अहाँ खाना खेलियै? हाँ खाना खैली यऽ, साथिये सब खिया देलकी यऽ। कहलियै माय से बात कराउ ना। ए माय से बात करबै? माय तऽ अङ्गनोमे नहि है। आ देखियौ ने हम बर्तन धोइ छियै, माय औती ने तऽ हम बात करवा देब। अच्छा ठीके है, आज तब बात करायब। लू अखुन ता हम रखे छी, बढ़िया रखा रहब। अच्छा लू। हम जाइ छी आब खाना बना लै लए। नंबर तऽ चलि एलै, आब ओही नंबर पर मिस कॉल मारबै। सार तऽ उहे है। ए! ए सार रुक! ए सार! तू सारा जतऽ चल छोड़बू नहि। सार मारि दियौ सार। सर तू की सोच के हमर ना फसेली? ए हम तोहर नाम कहाँ फसौने छियै? ए सर तू निकली से हमरा के पैसा देने। ए तऽ हम कहाँ कहने छियै ओकरा? ए सर झूठ बाजै छियै। हम झूठ नहि बाजै छियै, हम सही कहै छियौ। मार दियो सर, सच बोलबे कि नहीं? मार दियो। ए सर बोल बोल भी कि नहीं? छोड़ ना भाई, हम कहि देलियै तो कहि देने रहियै। तू हमर नाम कहाँ फसबै छी? अरे बहुत बहुत दुआरे कहि देलियै गलती से। सर बता तोरा कहलियै। हाँ यार, हम अच्छा गलती भऽ गेलै। गलती भऽ गेला? हाँ, गलती भऽ गेलै हमरा। ना फसेबी हमर? नहीं नहीं नहीं, हमरा से गलती भऽ गेलै यार। मार दियो। है यहाँ सब कैला ना झगड़ा करै छी? ए चल एलियै अहाँ, भने चलि एलियै। अहाँ बोल कथी नहि से पैसा दऽ कऽ फसौने छी हम। ए सर आब बोल, बोल, की बात बोल। अहीं तऽ हमरा ओहि दिन कहले रही ने जे हमरा ई पैसा देलकै तऽ हम ई काम केलियै। बोल अखनी की सजाइ से कही। तऽ ई छोड़ू ने, कंठ दबायल है तब ने बोलबै। बोल बोल आब छोड़ देबै ने बात। बोलू ना, अहाँ केले डराइ छी? से सच्चाई बात से बोलू ना। हमरा 2000 रुपया इएह देने रहे छेड़खानी करे ला। सर माटे झूठ बाजै छै सर। है यहाँ केले ना करै छी ओकरा? मारि पीट के ओकरा झूठ बोलबाबऽ चाहै छी, दिमाग नहि है अहाँके। एहन आदमी के मारे लगतै सुधरिए। सर तू झूठ बाजै छै। देखै छी देखै छी मारी है। अहाँ कैला ओना करै छी, गुंडा छिते छी ने। जाउ तऽ अहाँ ई कथी कहली है? नवाबे लेखा जमबित रही। हे अहाँ ला हमर नवाब बने कोनो शौक नहि है। उ झूठ बाजै छलै तब हम ओकरा मारलियै। के झूठ बजी नहि से हम बुझि गेलियै। अहाँ की बुझबै? अहाँ तऽ छिपे छी मूर्ख। हम मूर्खे छी, अहाँ बड्ड पढ़ल लिखल छी ने, ताहि दुआरे तऽ मारि झगड़ा करै छी। की बात भैया, घर द्वार पूरे सुनसान लगै छ। नहि तोरा सर बेटा के देखै छियै, नहि साली जी के देखै छियै। रो बौआ, कते दिन भऽ गेल छलै हमर सालीके अयला तऽ गेलै ओ अपना घरे घर दुआर सर सफाइ करै लए। आ बौआ गेल है पढ़ै लए, से बात तऽ बुझबे करै छी। आँय ओकरे वेटिंग तऽ करि रहल छी। ओकर वेटिंग? आइ हम कहने छलहुँ लड़का औतै तऽ हम तऽ हमरा कहलक तू लड़का अङ्गनेमे अबै है। हँ तऽ अङ्गनेमे एतै, ओकरे जने एतै, बुझली कि नहि? आइ हौ तऽ लड़काके गार्जियन नहि से तोरा सर बेटा जरे एता? रे ओकर गार्जियन है, बुझली कि नहि? हम चाहलियौ तोरा सब प्राइवेटमे भेटा जे। ए से बात तऽ हौ कहाँ एलऽ अभी तक? कमसँ कम दुनू भाय कते देर से बैठल छ, नहि भेलै टाइम से? तो अबैत होतै, रुक ने कनी काल। हो भैया रुकै लए तऽ कते देर रुकली। सुनू ने, हमरा विचारसँ हमर बेटा कहने छलै फोन करब तऽ बरू हम अबै छै एतऽ तऽ हमरा जानकारी कऽ दिहऽ। तू बड्ड रहै छ लेकिन उपचार रो बुआ। अच्छा होतै जो। हौ तऽ बड़ी दूरके छी, कोनो केकरो बच्चो दिया कहि देबह तऽ हमरा बोला ले। होतै नहि कोनो बात, आब कहै छै बौआ फोन करतै तऽ। ताले ताले मुन्ना औती लऽ कऽ ने तऽ ताले कहिह तऽ अपना सर बेटाके मुन्ने नाम छै ने? हँ हँ। ओकरा कहिह ताले चाय ताय बनाबै लए, हम चलि आयब। हेतै हेतै। ल तऽ आबे हम समाज देबो ककरो हाथे। हँ हँ होतै ले। अभी तक इहो छौड़ा कतऽ रहि गेलै? चलू। तो बाजलाल भैया के कहलियै लड़का दिया के, कहलकै बियाहमे भेटेबो कैला। ठीके है तऽ भेट लेब ने। जब गोर हाथ धो कऽ भूख लागल होत खा लेब। भूख तऽ लागि गेल है से। जाइ छी हम कनिया के कहै छियै लगबै लए हँ खाना। कहियौ कहियौ। कनिया भऽ गेला? ये ना आबऽ। हाँ मम्मी। कहलियै लगा दहो ने खाना, ससुर गेल छलै टांग हाथ धोइ लए। अच्छा हम लगा दै छी। कहली गऽ हिनकर बेटा पुगि गेलै। जा पुइगो गेलै? ससुर कहने छलै बोलू साँझमे होतै फ्लाइट। ये धोखा भऽ गेल छलै मम्मी, आइ भोरे के फ्लाइट छलै, भोर में भेलै फ्लाइट। नीके सुखे पुगलै ने हमर बेटा? हाँ मम्मी बड़ बढ़िआँ। कनी बात करा नहि देत ह? ये मम्मी कथी कहलकै? 2-3 घंटा में फोन करबै तऽ बात करवा ए देब। 2-3 घंटा में निचैन भऽ कऽ फोन करतै। ठीके छै, जा खाना लगबऽ, हम अच्छा, कनी हम पानि लगा लाबि दै दै छी। छी। अच्छा। ये नहि भेल? ए एकरा तऽ रहे उतारि लगले रहे। लिए चला दै छी। हाँ। ओ कनी कुरो नहि ठीक ढंग से करऽ रे। खाइत रहै छियै गुटका तऽ 10 घंटा पूरा नहि करबै? कथी हमरा पर तकै छियै? भेल नहि भेल? भऽ गेलै, चलू ना। नहि नहाइयो लू ने तऽ। बेसिए कनी जमाबऽ लगैत रहैया। लाबऽ कनि धऽ खाय लए। रुकू ना, ओहिने बैठबै। आ बाकी कतऽ है? गेलैया टंडेली मारै लए। अच्छा कनी दिन मारऽ दियौ टंडेली। बुझाइ ओना ई नहि सुधरत, एकरा बियाह शादी करबै तबे ई सुधरत। बौआ फोन तो नहि केने छलै काठमांडू ओतऽसँ। आ ये नीकसँ अहाँ कोनो बात बुझै छियै? बौआके फ्लाइट भऽ गेलै, अहाँके छलै साँझमे होतै। नहि तऽ 7 बजे छलै लिखल, तऽ हमरा लागल कि 7 बजे साँझके होतै। अन्तर्यामी बुझै छियै है ल ने, अपने मन मनमे बुझऽ लगै बोलू 7 बजे साँझ भऽ गेलै ने, बढ़िआँ टीका है ने। हँ, पुगि फोन गेलै। केने छलै? हँ, फोन केने छलै, कहलकै 2-3 घंटामे करबै बात, से कहलकै। बढ़िआँ टीका है ने? हँ, बढ़िआँ जकाँ है। खाओ हेल हेल के, हमहूँ सब खाए लिए। पहिले अहीं खा लिअ, तब हम खायब। आ ई कोन बात भेलै आब? नहि तऽ हाल हाल के खाऊ, खाना खाय है। नहि, आँय? बड़ी स्थिर से खाइत नहि रहै नहि, छी। हम माल जाल छियै। नहि, मिचले मिचिया के खाइत रहै छी तब कहैत रहै छी। नहि तो ले, खाओ। ए 2 घंटा कन्या 2 दऽ घंटा एकरो खेबै, ले लिए, खाओ। नहि खाओ। खेबै हम। अहीं में खाओ। खाओ अहाँ पहिले। अहाँके ई आदत है के जाय एली खाय ले तऽ हाल हाल के खाओ, ई आदत ठीक नहि होइ छै। ई आदत कोनो हमर आइ से है से सब दिन से है। ए रो भाई, सब दिन से जे आदत है तऽ भाई अबे तऽ कहाँ कहै छियै हाल के खा ले भाई। तऽ भाय सामने मे हम खा लै छी, नहि अहाँ सामने मे। अहाँ पहिले खेबै तब ने हम खैबै, से बात भऽ जाइ। हम तऽ कहै छी खा लू, अहीं पहिले खा लिअ। कनिया, काल्हि हे, कनिया कनिया कथी केना छियै? खैते कनिया। हँ, नहि हम तऽ सब काल्हि संगे सब खाइ। अहीं के पहिले दऽ देत खाय लए। पहिले हम खाइ पहिले से मरद पुरुख घरमे नहि खैते, पहिले हम खा लै छी। कथी भेल? कहलू तऽ गोली आबै छै। जा अरे, कथी भेल? ओना जा कऽ अथी करू ना। अरे, पथल पड़ि गेल। कथी भेलै मर्दबा के? मुँह में गोली आबै है भात बकरे कहले केना तेरा ने कुछो पड़ि गेलै, केना नहि गेलियै। अरे तोरी में। कथी भेल आँय? कथी भेल? नून से दालि डहल है के, जेना बुझाय है के दालि में एक पाकिट नून फाड़ि के धऽ देने रहे। आँय, एक बेर नूने टा है दालि में? हाँ, बोलो भी तो कनिया के। कनिया, ये ना बता, बुझाय बेसी धरा गेलै एकरा। केना के हाँ, खिएतै? मम्मी। ओते जरल है नून सब से। आँय, दालि में ओते नून केना धऽ देलह? आइ मम्मी, ठीके नून देने छलियै। हाँ, ठीक है देने चलिए। खाना बनबे कला में तोर ध्यान कतऽ रहै छौ? लिअ ना, बेसी पड़ि गेलै साग है, बुझाय जरा कनि कनि खा लू, कथी करबै? नहीं नहीं, तो मन कतऽ रहे है? एक घंटा लगे खाना बनबे, एक घंटा खाना पर ध्यान नहीं दऽ सके है? किया नहि गेलै, केना धरा गेलै अब? केना धरा गेल है सेहो था नहीं। कनिया, बेसी चिंता फिकिर में रहबह, बेसी सोचबह तऽ नून पड़बे करतै बेसी। नहि खाना बनबै छै, कनि ध्यान से बनेबह तब ने होतै। अब दाल में से नून केना के निकलता है? दालि में से नून निकले वाला है? कम रहे तऽ लोग ठेप के खा ले। साग जरा भुजिया जरा अथी करके खा लू, कमे कमे दालि धरब, खा लू ने तऽ आब कथी करबै? मेरे साग में ठीक है। पड़ि गेल होतै, 2 चमचा 3 चमचा धरा गेल। वाह, सागो कचकचाए है। एक रत्ती होते नून पड़ि गेल तऽ बुढ़बा 10 रत्ती बजे है। अपना घरे वाली हाथ के खाना ओकरा नीक लगे तऽ कैला ने कोई घरे वाली के खाना बना देलनि। आइ उ साग के सामने में बैस गेलै नहि, आब पहिले साग के बढ़िया जकाँ से साबुत कऽ देबै। माय गे, बुढ़िया। रे मटार नहि हो, मटार गेलो गाम। माय गाम चलि गेलै? आरो गाम गेलै, बहुते दिन भऽ गेल चलिए। घरके दुआरके सर सफाइ नहि करऽ पड़तै, ताहि दुआरे गेलैए। आ तो केला एते टाइम लगा देलियै कतऽ? आ एक्स्ट्रा घंटी भऽ गेलै तऽ पढ़ाइ में लेट भऽ गेलियै। रे, एक्स्ट्रा घंटी होबऽ लागलो रो। तू कतऽ टाल टाल लगा लेलियै? लेढ़ायल घुरायल छ, जेना बुझाइ छै मारि झगड़ा कऽ के आयल तेना बुझाइ हौ। हौ मौसा, हम तोरा मारि झगड़ा करऽ वाला बुझाइ छियौ? से तऽ हम बुझै छियौ, लेकिन तू तऽ लेट कऽ देलही। लड़की वाला आयल छलै, चलि गेलै। हौ मौसा, आयल छली नहि तऽ फेरो तू बोला ला, ताले हम फ्रेश भऽ जाइ छी। अच्छा होतै, जो हम बोला लै छी आ जल्दी नहा धो के आ फ्रेश भऽ जो। ल ल, होतै, ल। छोड़ा के आइए एक्स्ट्रा घंटी होबऽ के चलिए। जाइ छी, डिबका के बोलेने आबै छी।